नमस्कार प्यारे मैथिल चैनलमे अहाँ सबके स्वागत अछि। आउ अहाँ सबके हम आइ तीसी सजमनि बना कऽ देखबै छी आ अगर पसन्द आयत तऽ अहूँ सब बनेबै, खा कऽ देखबै, नीक लागत। आउ अहाँ सबके आइ तीसी सजमनि हम बना कऽ देखायब। एहिमे हमरा सबके कोन कोन सामान लागत से हम बता रहल छी। एकटा 1 किलोके कद्दूके काटिके मेही सजमनिके मेहीके काटिके रखलहुँ हँ, 2टा छोट छोट टमाटर, तीसी, एकरा फ्लैक्सीड सेहो कहै छै, आओर नमक। एहि तीसीमे हम देबै धनी आओर मिरचाइ कनि भुजैएमे, आ सरिसो मिरचाइ आ तेलसँ छौंकन देबै, नमक हल्दी ओहिमे देबै। बस एतबे सामग्री हमरा लागत एहिमे। आ बनबैके विधि हम बतबै छी। आब हम एहि लेल लोहिया चढ़ा लेलहुँ हँ चूल्हापर, आ तीसी भुजबै। तऽ आब एहिमे हम लोहियामे तीसी दऽ रहल छी। एहि भुजैएमे धनी आ मिरचाइ सेहो दऽ देबै ताकि सोन्हगर भऽ जाइ छै। बड्ड नीक लगै छै तीसी सजमनि, आ बनबैयोमे आसान, फायदा सेहो करै छै बड्ड। कनी काल भुजबै, ई अपने चन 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 करऽ लागत। अगर बेसी पड़ै तऽ एकरा हाथमे किछु एहन राखि लेब जाहिसँ ई अपना देह पर मुँह पर नहि पड़ै। आब ई भुजा गेलै, एहन भऽ जायत तऽ बुझबै जे भऽ गेल। आब एकरा हम उतारि लै छी आ मिक्सीमे बुकि लेब। आब कूकर चढ़ा लेलहुँ हँ। आब एहिमे हम सजमनि खसा दै छियै। स्वाद अनुसार नमक देबै, जेहन खाइत हैब तेहन। कनि हल्दी आओर टमाटर ई हम दऽ कऽ बन्द कऽ देबै। 1 सीटी 2 सीटी लागऽ देबै, ओकर बाद हम एकरा उतारि कऽ खोलि कऽ अपनेसँ नेचुरल एकर गैस निकलऽ देबै। तखन ओहिमे हम ताबे तीसी बुकि लेब आ ओकरा हम ओहिमे मिलेबै। हमर तीसी जे भुजने छलहुँ हँ से बुका गेल। एकरा हम मिक्सी कऽ लेलहुँ हँ, एहने कऽ बुकि लेब। ई भऽ गेलैए एकदम तैयार। आर सजमनि हम चढ़ा देने छलहुँ हँ कूकरमे, तऽ ओ 2 सीटी दऽ देलक। आब ओकरा कनी काल ओकर गैस ओकर खतम हुअ देलियै। आब ई खुजि रहल है। आब एकरा खोलि कऽ एकदम सिद्ध भऽ गेल। आब एहिमे हम धीरे धीरे तीसीके मिलायब। हमरा लगै भऽ गेलै, एतबा देबै। एकरा खाली हम छौंक देबै बस, आओर किछु नहि। एकरा मिलेलाके बाद खौलबैके काज नहि कि सजमनि सिद्ध यऽ, खौलल यऽ आ तीसियो भूजल यऽ, एकरा फेर चढ़बैके काज नहि। आब हम एकरा छौंकन देबै, खाली सरिसो आ मिरचाइ तेलसँ छौंक देबै। आब हमर ई भऽ गेलै, एहिमे छौंकन लगा देलियै यऽ। आब अहूँ सब बनेबै, देख लियौ, अहिना कऽ कऽ छौंक देबै। तैयार यऽ तीसी सजमनि। अहूँ सब बना कऽ खइयौ आ देखियौ केहन लगै छै। बड्ड स्वादिष्ट होइ छै आ फायदा सेहो करै छै, ताहि दुआरे अहूँ सब बना कऽ खाउ। धन्यवाद।